नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। बुध दिन देश भर में और 255 गोटी में कोरोना संक्रमण, प्रदेश 2 में 7 गोटी में नया संक्रमित। आवश्यक मापदंड पूरा क टैक्सी संचालन कर संसदीय समिति द्वारा सरकार के निर्देशन। यातायात क्षेत्रक मजदूर सब समस्या में समस्या समाधान नहीं भेला पर सड़क पर उतरबाक चेतावनी। पेट्रोलियम पदार्थक भाव बढ़ाओल गेल कहैत निवेश संघ के विरोध, तत्काल मूल्य घटाब मांग। आ विश्वव्यापी में पसरल कोरोना वायरस कारण मृतक संख्या 5,47,400। आप समाचार विस्तार में। बुध दिन और 255 गोटी में कोरोना संक्रमण पॉजिटिव देखल गेल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार बुध दिन धरि नेपाल में कुल संक्रमित के संख्या 16,423 पहुँचल अछि। मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम के बुध दिन 253 गोटे संक्रमित डिस्चार्ज भेल बतौलनि अछि। संगे एखन धरि डिस्चार्ज भेनिहार के संख्या 7,752 पहुँचल अछि। डडेलधुराका 2 जना, सेती प्रादेशिक अस्पताल प्रयोगशाला धनगढीमा अछामका 5 जना, डोटीका 4 जना, कञ्चनपुरका 5 जना र कैलालीका 17 जना हुनुहुन्छ र आज सङ्क्रमित हुनुहुनेहरूको जम्मा सङ्ख्या 255 रहेको छ र हालसम्म सङ्क्रमित हुनुहुनेहरूमा जम्मा 16,423 हुनुहुन्छ। बुध दिन 4,696 क एखन धरि पीसीआर विधि से 2,66,457 गोटे कोरोना परीक्षण भेल अछि। एखन देशक विभिन्न अस्पतालक आइसोलेशन में 8,636 गोटे इलाजरत रहल अछि। क्वारंटाइन समय 25,040 रहल अछि। सरकार स्थानीय तह सबसँ शुल्क लेबाक स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान सबके कार्रवाई के चेतावनी देने अछि। किछु स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान सब कोरोना परीक्षण कयला पर बापत शुल्क लऽ रहल खबर अयलासँ एहि दिस सरकारक ध्यान आकर्षण भेल मंत्रालय जनौलक अछि। परीक्षणको शुल्क माग गरेको बुझिएको हुँदा सरकारको निर्देशिका अनुसारका सबै कोभिड-19 सँग सम्बन्धित परीक्षण को व्यवस्था सरकारको खर्चमा भइरहेको अवस्थामा यसरी कुनै पनि निकायले शुल्क लिने कार्य गरेको पाइएमा विद्यमान नियमअनुसार कारबाही गरिने बेहोरा जानकारी गराइन्छ। सरकार प्रयोगशाला के सम्पूर्ण परीक्षण खर्च तिरैत स्थानीय तह से पैसा नहीं उठाब आग्रह कयलक अछि। प्रदेश 2 में और 7 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल अछि। सामाजिक विकास मंत्रालय बुध दिन देने जानकारी अनुसार सप्तरी में 4, सिराहा में 2 आ 12 में 1 गोटे रहल अछि। एहि संग प्रदेश 2 में संक्रमित के संख्या 3,761 पहुँचल अछि। मंगल दिन एक महिला आ 27 पुरुष क 28 गोटे कोरोना से मुक्त भऽ आइसोलेशन डिस्चार्ज भेल अछि। प्रदेश 2 में एखन आइसोलेशन में 570 गोटे रहल अछि। तहिना क्वारंटाइन में 2,701 गोटे, होम क्वारंटाइन में 18,960 गोटे रहल अछि। धरि प्रदेश 2 में 46,627 गोटे स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 2,395 टा स्वाब नतीजा बाँकी रहल अछि। कोरोना रोकथाम के लेल प्रदेश सरकार स्थापना केने राहत कोष में ग्लोबल आईएमई बैंक 10 लाख सहयोग केलक अछि। संस्था के प्रतिनिधि सब बुध दिन मुख्यमंत्री लालबाबू राउत के 10 लाख के चेक हस्तांतरण केने अछि। प्रदेश में शाखा संचालन करैत आयल प्राय सब बैंक प्रदेश के राहत कोष में सहयोग केने अछि। किछु सामाजिक संस्था आ उद्योगपति समेत सहयोग केने अछि। प्रदेश सरकार राहत कोष के रकम प्रदेश में महामारी नियंत्रण के लेल खर्च करैत आयल अछि। धनुषा के नगरान स्थित सामुदायिक विद्यालय के शिक्षक सबके ऑनलाइन कक्षा के विषय में तालीम देबऽ शुरू कयल गेल अछि। धनुषा स्थित लोक समाज बुध दिन से नगरान नगरपालिका में रहल सामुदायिक विद्यालय के शिक्षक सबके तालीम देबऽ लागल अछि। शिक्षक सबके पेशागत क्षमता विकासक लेल ऑनलाइन में आधारित तालीम देबऽ शुरू कयल गेल समाजक महासचिव शैलेन्द्र मल्लिक जानकारी देलनि अछि। तालीम में ऑनलाइन के माध्यम से विद्यार्थी के पढ़ाबो उपयोगी विभिन्न प्रविधि तथा ऐप सबके विषय में शिक्षक सबके जानकारी देल जायत। एहन तालीम शिक्षक सबके क्षमता विकास में सहयोग पहुँचेबाक नगरान नगरपालिका मेयर परमेश्वर यादव बतौलनि। सब विद्यार्थी सबके तो सब भऽ गेलै के तो पढ़ाई लिखाई बंद भऽ गेलै, घरमे रहि कऽ कोनो प्रकारके ताहि दुआरे ऑनलाइनके क्षमता जकाँ वास्तवमे पहले तऽ हमहूँ सब नहि बुझै छलियै, लेकिन हमरो सबके बतालियै वास्तवमे जाउ, जूममे जाउ, एना लगाउ ओना लगाउ। हमहूँ सब कुछ हमरा ई दिन दिनके सिखाइमे हमरा सबके बहुत नजीक लोक छै, हमरा सबके अपने लोक अपने सबके क्षमता विकासमे जुड़ल छै। कार्यक्रम उपमेयर रंजू शाह, प्रशिक्षक प्रवेंद्र निधि, सुनील मलिक लगायत के सहभागिता छल। तालिम में नगरपालिका के 30 शिक्षक तथा शिक्षक सहभागी भेल छल। तालिम 3 दिन चलत। समाजवादी पार्टी अपन सांसद सरिता गिरी के पद से निष्कासन के विषय संसद सचिवालय के जानकारी देने अछि। मंगलदिन बैसल पार्टी के पदाधिकारी बैसार पार्टी निर्देशन आ संसदीय दलक व्हिप उल्लंघन केने कहैत गिरी के पार्टी सदस्य आ संसद पद से निष्कासन करबाक निर्णय केने छल। बुधदिन गिरी के सांसद से निष्कासन करबाक पत्र ल क समाजवादी पार्टी संसदीय दलक प्रमुख सचेतक उमाशंकर अरकरिया आ सांसद राजेंद्र श्रेष्ठ सिंहदरबार स्थित सचिवालय पहुँचल छल। सांसद सचिवालय गिरी के सांसद से निलंबन केला बाद एकर जानकारी निर्वाचन आयोग के देत, मुदा पार्टी निर्णय विरुद्ध कानूनी इलाज खोजबाक गिरी बतबैत आयल अछि। नेपाली कांग्रेस के बांके जिला के महासमिति सदस्य महेंद्र मल्ल के पार्टी का अनुशासन उल्लंघन केने में निष्कासन कयल गेल अछि। कांग्रेसक केंद्रीय अनुशासन समिति के बुधदिन बैसल बैसार पार्टी के विरुद्ध में सार्वजनिक रूप में अभिव्यक्ति द क अनुशासन उल्लंघन कयला से हुनका 5 वर्षक लेल पार्टी से निष्कासन करबाक निर्णय केने पार्टी केंद्रीय कार्यालय के सचिव प्रेम केसी जानकारी देने अछि। कोरोना संक्रमण के जोखिम न्यूनीकरण के लिए जारी कयल गेल लॉकडाउन के उल्लंघन करैत प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के पक्ष में विभिन्न ठाम प्रदर्शन भेल अछि। प्रधानमंत्री ओली के पार्टी भीतर से राजीनामा देब दबाव अयला बाद ओ ओली समर्थक नेता कार्यकर्ता सब विभिन्न ठाम प्रदर्शन कयने अछि। ओली के नेतृत्व में पार्टी आ सरकारक काज प्रभावकारी नहि भेल कहैत नेकपा स्थायी समिति के सदस्य सब राजीनामा मांग क रहल समय प्रदर्शन भेल अछि। बुधदिन उपत्यका के कोटेश्वर, चाभिल, गंगू, कलंकी, असन, लगन खेल में लगायत के ठामे प्रदर्शन भेल अछि। पार्टी भीतर देखल गेल विवाद समाधानक लेल कहैत बेर बेर अस्थायी समिति बैसार स्थगित होइत आयल छल। बुध दिन के लेल बजौने बैसार शुक्र दिन धरि लेल स्थगित कयल गेल अछि। प्रधानमंत्री ओली आ दोसर अध्यक्ष पुष्पकमल दाहाल विवाद समाधानक लेल निरंतर वार्ता में बैस रहल अछि। दक्षिण कोरिया में रोजगारी में जाय संपूर्ण प्रक्रिया पूरा क उड़ानक प्रतीक्षा में रहल सब बुधदिन प्रदर्शन कयलक अछि। कोरोना संक्रमण जोखिम के कारण संपूर्ण उड़ान सब बंद भेला बाद संपूर्ण प्रक्रिया पूरा भेलो पर कोरिया जाय नहि पौने सबके माइती घर में प्रदर्शन कयने अछि। 2 हफ्ता भीतर सो सरकार कोरिया पठेबाक प्रयास नहि कयला पर 3000 से बेसी के रोजगारी गुमबाक खतरा रहल ओ सब बतौलक अछि। रोजगारी गुमला बाद एखन धरि क समय आ मेहनत बेकार हेबाक, डिप्रेशन शिकार भइबाक डर भेलासँ तत्काल कोरिया भेज मांग करैत शांतिपूर्ण प्रदर्शन कयल गेल सहभागी रामहरि देवकोटा बतौलनि अछि। पछि हाम्रो लगभग रोजगारीको 2000-3000 रोजगारी गुम्ने स्थिति छ। सरकारले पहल नगरेको खण्डमा त्यो पहल गरेर चाहिँ रोजगारी गुमिसकेपछि त हाम्रो एकतिर त मेहनत पनि खेर जाने, अर्कोतिर समय पनि खेर जाने, अर्को डिप्रेसनको शिकार पनि हुने र कोरिया जानु नपाउने ग्यारेन्टी भयो भनेदेखि हामी सडकमा पूर्ण रूपमा आन्दोलनमै उत्रिन हामी बाध्य हुन्छौँ। त्यो बाध्यात्मक सिर्जना चाहिँ सरकारले नबनाइदियोस् भन्ने हाम्रो कामना हो। इनकेस त्यो हाम्रो काहीँ पनि सुनवाई भएन, कताबाट पनि पहल कदम केही पनि भएन भने हामी 4500 युवा सडकमा आएर बाध्यात्मक रूपले आन्दोलनमा उत्रिन्छौँ। सरकार अपन मांग सब पूरा नहि कयला पर पूर्ण रूप में 4500 युवा आंदोलन कर बाध्य हेबाक बतौलनि अछि। आवश्यक मापदंड पूरा कर टैक्सी संचालन कर संसदीय समिति सरकार के निर्देशन देने अछि। विश्व स्वास्थ्य संगठन आ सरकार अपने तैयार केने मापदंड अनुसार विभिन्न पेशा व्यवसाय संचालन भेल अवस्था में आवश्यक मापदंड पूरा क टैक्सी सेवा सो संचालन कर समिति निर्देशन देने अछि। बुध दिन सार्वजनिक यातायात संघ संबंध सरोकार वाला सबके परामर्श बाद विकास तथा प्रविधि समिति भौतिक पूर्वाधार तथा यातायात व्यवस्था मंत्रालय के निर्देशन देने समिति सभापति कल्याणी कुमारी खड्का बतौलनि अछि। देशक अर्थतंत्र के चलेमान बनाबा सेहो संचालन कयल गेल सेहो बतौलनि अछि। पूरा गरी सरकारले लकडाउनकै अवधिमा पनि केही पेसा व्यवसाय सञ्चालन गर्ने व्यवस्था गरेकोले सोही मापदण्डलाई पूरा गरी अर्थतन्त्रलाई थप चलायमान बनाउन, सर्वसाधारणलाई आवाजावरमा थप सहजता प्रदान गर्न सार्वजनिक यातायातसँग सम्बद्ध ट्याक्सी यातायात सञ्चालनको लागि आवश्यक व्यवस्था मिलाउन समिति नेपाल सरकार भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्रालय निर्देशन गरेको छ। लॉकडाउन के कारण चैत 11 गते से सार्वजनिक यातायात सब बंद अछि। समिति में भेल परामर्श में सार्वजनिक यातायात संग संबंध सरोकार वाला सब लॉकडाउन के कारण मजदूर सबके दैनिकी कष्टकर बनल गुजारा चलाब नहीं सकला बाद आत्महत्या करबाक अवस्था समेत सृजना भेल उपरा केने अछि। एखनुक अवस्था में बैंक सबके कर्जा तीर समेत समस्या भेल दी सरकार से ध्यान देल जयबाक सरोकार वाला सब बतौलक। सार्वजनिक यातायात संचालन के लेल मंत्रालय सीएमसीसी लगायत की सरोकार वाला सब संग बृहस्पति दिन परामर्श करबाक तैयारी समेत केलक अछि। मजदूर सब समस्या संबोधन निश्चित भेला पर माथ में कफन बान्हि कऽ सड़क पर उतरबाक चेतावनी देने अछि। लॉकडाउन भेला 107 दिन बीत चुकलो पर यातायात मजदूर सभक समस्या सरकार नहीं सुनने कहैत ओ सब एहन चेतावनी देने अछि। बुध दिन विकास तथा प्रविधि समिति में भेल परामर्श में अखिल नेपाल मजदूर संघ के वरिष्ठ उपाध्यक्ष दीपक केसी सुमंत लोक सबके चढ़बाक गाड़ी संचालन भऽ रहलो पर सर्वसाधारण चढ़ावला सार्वजनिक सवारी संचालन नहि भेला सँ समस्या भेल बतौलनि। अहिले भइरहेको छ विभिन्न उन के अरे समुन्नत मान्छेहरू, ठुला मान्छेहरू चढ्ने गाडीहरू चाहिँ चलिराख्ने, सर्वसाधारण आम नागरिकहरू चढ्ने गाडी चल्न नपाउने र मजदुरहरूले पनि काम गरेर नि खान नपाउने, दाम पनि नहुने र राज्यको तर्फबाट पनि कुनै राहतको प्याकेजहरू नआउँदा अहिले हाम्रो स्थिति दर्दनाक अवस्थामा छ। मजदुरहरूको सुरक्षाको ग्यारेन्टी एउटा गरिदिनु पर्यो। त्यसमा चालक पनि एकजना त्यो डक्टर जस्तै भएको हुँदा, स्वास्थ्य कर्मी जस्तै हाम्रो सार्वजनिक यातायात सञ्चालन गर्ने चालकको पनि त्यति नै जोखिममा भएको हुँदा उहाँलाई चाहिँ यो बिमा लगायत सुविधाहरू चाहिँ त्यही सार्वजनिक यो चिकित्सक सरह हुनुपर्छ भन्ने एउटा भयो। अनि अर्को कुरा स्वास्थ्य सामग्री उपकरणहरू हुन्छन् हाम्रो सामान्य मास्क, सेनिटाइजर, पिपिई लगायत, त्यसको व्यवस्था के हामीलाई व्यवसायी मालिकहरूबाट हुनुपर्यो कि त राज्यको तर्फबाट हुनुपर्यो। अनि डिसइन्फेक्ट गाडीहरूको विषयमा चाहिँ सरसफाइदेखि लिएर यो पानीको चाहिँ अहिले अभाव छ। सुने अब मेलम्ची चाहिँ आउन लाग्यो भनेर हाम्रा बस पार्कहरूमा पानी छैनन्, हाम्रा अहिले राख्ने ठाउँहरूमा पानी खाने सामान्य चिया खाने होटलहरूमा पानीको व्यवस्था छैन। हात धुनुपर्छ, कहाँ हात धुने हामीले? अहिले गाडीहरू उपत्यका। नेपाल यातायात स्वतंत्र मजदूर संगठन के अध्यक्ष भीम ज्वाला राय निजी क्षेत्र के 10 खरब लगानी रहल यातायात क्षेत्र में 11 लाख मजदूर सब कार्यरत रहल कहैत 107 दिन धरि लॉकडाउन भेला से घरे में चूल्ही बार नहीं सकल बतौलनि। झन्डै 10 खर्बसँग जोडिएको छ, तर यो कोभिड-19 को कारणले गर्दा 2076 साल चैत्रको 11 गतेदेखि यो बन्द छ। यो हामी चाहिँ अहिले लकडाउनको अवस्थामा छौँ। आज 2077 साल असारको आज 24 गते लकडाउन भएको ठ्याक्कै आज 107 दिन व्यतीत भइसकेको छ र यो 107 दिन व्यतीत हुँदै गर्दाखेरि हामीले कोरोनासँग पनि जुझ्नु छ। तर सबैभन्दा महत्त्वपूर्ण कुरा चाहिँ जीवनभन्दा ठुलो कुरो केही नहुँदो रहेछ। हामी यातायात क्षेत्रमा काम गर्ने श्रमिकहरू यदि कुनै कारणले 2 दिन 3 दिन मात्रै हाम्रो सवारी साधन चाहिँ ग्यारेजमा थन्कियो भने, हामीले काम गर्न पाएनौँ भने हामी यातायात मजदुरको परिवारको चुलो बाल्न नितान्त अप्ठ्यारोमा हामी पर्छौँ। सरकारलाई के ध्यान आकर्षण गराउन चाहन्छु भने 107 दिनसम्म नेपाल सरकारले यो आधारभूत तहमा काम गर्ने यातायात श्रमिकका निमित्त सिन्को भाँच्न सकेन। म त्यही अहिले सरकार चलाइरहेको पार्टीको एउटा चाहिँ सङ्गठित सदस्य मेरो गोजीमा छ, तर म यो यहाँ भन्न बाध्य छु, यातायात मजदुरको पीडा म यहाँ भन्न बाध्य छु कि 107 दिनसम्म यातायात श्रमिकका निमित्त मात्रै होइन, यो आधारभूत तहमा काम गर्ने कुनै पनि श्रमिकका निमित्त सरकारले राहत प्याकेज घोषणा गर्न सकेन। म विकास तथा यो प्रविधि समिति मार्फत सरकारलाई फेरि पनि ध्यान आकर्षण गराउन चाहन्छु र लाखौँ पटक भने नेपाल यातायात मजदूर संघ के अध्यक्ष धर्म भंडारी कोनो यातायात श्रमिक के कोरोना पॉजिटिव देखल गेलो पर आइसोलेशन में रहत धरि के घर खर्चा के व्यवस्थापन कयल जबाक बतौलनि। फ्यामिली अथवा उसको जीविकोपार्जन हुन्छ, त्यो विषयमा व्यवसाय मित्रहरू के छ भनाइ? हामीले भन्दैछौँ हाम्रो मजदुरहरू त कोभिड बिमारी नगरिकन त गाडी लिएर सडकमा निस्किनै सक्दैन। नेपाल विद्युतीय परिवहन संघ के अध्यक्ष उमेश राज श्रेष्ठ संघ माथत के सफा टेम्पू संचालन नहीं भेला से व्यवसायी स्वरोजगार मजदूर लगायत के आश्रित व्यक्ति आ ओकर परिवारक जीवन निर्वाह में समस्या भेला बाद सड़क में आंदोलन करबाक अवस्था पहुंचल बतौलनि अछि। गर्दै सञ्चालन गर्न सक्ने अवस्था पुर्याइदिन सहजकर्ता भूमिका निर्वाह गरिदिन हुनको लागि हामी माग गर्दछौँ। साथै अब उपरान्त यस सङ्घ मातहतका सञ्चालन भएका सबै टेम्पोहरू सञ्चालन नगरी बस्दा व्यवसायी स्वरोजगार मजदुर चार्जिङ स्टेसन व्यवसायी लगायत सम्पूर्ण आश्रित व्यक्तिहरू र तिनका परिवारको जीविकोपार्जन गर्न नसकी बाध्य भई सडक आन्दोलनसम्म गर्न बाध्य हुने जानकारी समेत गराउन चाहन्छौँ। व्यवसायी पूर्ण रूपमा घाटा र कतिपय टेम्पोहरू कोरोना संक्रमण के जोखिम न्यूनीकरण के लेल चैत 11 गते से लकडाउन शुरू भेला सँगै जनजीवन प्रभावित भेल अछि। यातायात क्षेत्र दैनिक मजदूरी करऽवाला सबके बेसी समस्या पड़ल अछि। कोभिड-19 से प्रभावित उद्योगी व्यवसायी सबके लेल सरकार राहत पैकेज नि आन्ने कहैत नेपाल राष्ट्रिय व्यवसायी महासंघ चरणबद्ध आंदोलन करबाक चेतावनी देने अछि। महासंघ बुध दिन काठमांडू में पत्रकार सम्मेलन क कोरोना वायरस के कारण लॉकडाउन भेला बाद समस्या में पड़ल उद्योगी व्यवसायी सबके संबोधन कर कहैत पैकेज नि आनला पर आंदोलन में जेबाक बतौलक अछि। महासंघ के अध्यक्ष नरेश कटुवाल उद्योग कल कारखाना आ व्यापार व्यवसाय थप भेला से समस्या बढ़ल कहैत सरकार उचित संबोधन निखेला पर शुक्र दिन से चरणबद्ध आंदोलन में जेबाक बतौलनि अछि। ओ लॉकडाउन के समय में शून्य समय मान क ब्याज दर कर भर भाड़ा लगायत में छूट पाओल जेबाक बतौलनि अछि। महासंघ लॉकडाउन के अवधि भरि के बैंकक ब्याज दर प्रतिशत छूट कयल जेबाक, लॉकडाउन के अवधि की व्यवसायी के घर भाड़ा छूट दियल जेबाक लगायत के मांग सम राख्ने अध्यक्ष कटुवाल बतौलनि। गर्दै गर्दाखेरि एउटा चाहिँ एउटा दर्दनाक स्थितिको सामना गर्दै गर्दाखेरि सरकारको तर्फबाट कुनै पनि राहत स्वरूप कुनै पनि प्याकेजहरू नआएको कारण सरकारको तर्फबाट अहिले चाहिँ त्यस्तो खालको कुनै नआएको कारण आज सार्वजनिक यातायातहरू चलिरहेको स्थिति छैन, घरभाडाहरू तिर्न सक्ने स्थिति छैन, ब्याङ्कको ब्याजहरू तिर्न सक्ने स्थिति छैन, स्कुलको फीहरू तिर्न सक्ने स्थिति छैन। यस्तो बेलामा सरकारले एउटा चाहिँ तमाम उद्योगी व्यवसायीहरूको लागि एउटा चाहिँ प्याकेज ल्याउन पर्ने थियो। त्यो प्याकेज नल्याएका कारण आज हामी एउटा आन्दोलनमा जान तयारी भएका हौँ। त्यसकारणले मैले के भनिरहेको छु भने यो एउटा दुर्भाग्य पनि भन्छु। व्यवसायी सब राख्ने मांग सब पूरा कर दबाव देव पहिल चरण के शुक्र दिन काठमांडू के माइती घर मंडेला में शांतिपूर्ण विरोध प्रदर्शन कर लागल अध्यक्ष कटुवाल बतौलनि। पेट्रोलियम पदार्थ में स्वचालित मूल्य प्रणाली पालना कर तत्काल मूल्य घाटा मांग करैत नेपाल विद्यार्थी संघ ज्ञापन पत्र बुझौलक अछि। लॉकडाउन के अवधि में मात्र 3 अरब नफा कमौने नेपाल आयल निगम अंतर्राष्ट्रीय बाजार में किछु मात्रा मूल्य बढ़ाओल गेल नेपाल में 5 रुपैया बढ़नाइ गलत भेल कहैत ज्ञापन पत्र बुझौलक अछि। नफा संचित क मूल्य वृद्धि उपभोक्ता माथ पर दे देबाक प्रवृत्ति बंद कर सेहो निवेशक मांग केने अछि। लॉकडाउन के समय में उपभोक्ता की आमदनी के घटल आ रोजगारी गुमल अवस्था में पेट्रोलियम पदार्थ के मूल्य वृद्धि अपने में अमानवीय कार्य भेल निवेशक महामंत्री दीपक भट्टराई बतौलनि अछि। किनिएको पेट्रोलमा रु 63 कर केवल जनता चुस्ने नियत मात्र हो के दैनिक उपभोग्य वस्तुमा यति विघ्न कर लगाउनु न्यायोचित छ? पेट्रोलियम पदार्थमा विभिन्न शीर्षकमा असुल्दै आएको कर तत्काल खारिज गरियोस्। नम्बर 4, निगमद्वारा हाल लगाइएको भन्सार शुल्क, सडक मर्मत सम्भार कर, पूर्वाधार विकास कर, प्रदूषण शुल्क, मूल्य स्थिरीकरण कोष, मूल्य अभिवृद्धि कर, संस्थागत आयकर लगायत विभिन्न शीर्षकमा उठाइएको करको रकमको औचित्यता। निवेश संघ अध्यक्ष राजीव ढुंगाना पेट्रोलियम पदार्थ मूल्य वृद्धि भेला लगले ढुवानी भाड़ा बढ़बाक एकर असर उपभोग वस्तु में पड़ल बतौलनि अछि। वृद्धि हुने बित्तिकै ढुवानी खर्च लगायतका बढ्ने काले यति बढी मूल्य वृद्धि गर्ने हिसाबमा नगएर अरू वैकल्पिक उपायहरू अवलम्बन गर्नु पर्थ्यो, त्यसो गरिएन भन्ने हाम्रो पहिलो कुरो। र हामीले तत्कालै विज्ञप्ति जारी गऱ्यौँ र यो बेला त्यत्रो नारा जुलुस गर्ने, अरू खाले आन्दोलन गर्ने, यो कोरोना सङ्क्रमणका कारणले त्यो अवस्था पनि थिएन। त्यसकारण कता कता हामीले नारा जुलुस नगरेका कारणले, यहाँ तालाबन्दी गर्न नआएका कारणले, यहाँ धरना दिन नआएका कारणले हाम्रो कुरा सुनवाई नभएको हो कि भन्ने हामीलाई महसुस भयो। त्यसकारण फेरि हामी ज्ञापन पत्र बुझाउन आएका छौँ र आज हामीले ज्ञापन पत्र बुझाउँदै गर्दा पनि यो कुरा उप अझै पनि सुनवाई भएन, अझै पनि अरू वैकल्पिक उपायहरू खोजी गरिएन, अझै पनि जनता। नेपाल आयल निगम की कार्यकारी निदेशक सुरेन्द्र कुमार पौडेल निवेश संघ उठाउने विषय सबप्रति ध्यान आकर्षण भेल बतौलनि। विशेष गरी मलाई लाग्छ अहिले विगत 4-5 वर्षदेखिमा पनि निगमलाई कमजोर बनाउने, अब मैले भन्न त मिल्दैन तर मैले भन्ने पनि पर्छ, कमजोर बनाउने अहिले पनि एउटा ठुलो तबका छ। अब हामी नेपालीको के भयो भने चाणक्यले भने जस्तो सबभन्दा ठुलो व्यवसाय भनेको व्यापार वाणिज्य भन्ने चाणक्यको नीतिर छ र हामी नेपाली पनि वाणिज्यमै लागौँ सबै। हामीले उद्योग धन्दा छोड्यौँ, कृषि छोड्यौँ, हामी वाणिज्यमै लाग्यौँ र यो कमसेकम निगमको तेल, निगमले ल्याउने तेल हामीले सप्लाई गर्न पाए हामी पो व्यावसायिक बन्थ्यौँ कि भन्ने एउटा ठुलो ग्रुप छ, मास छ हेर्नुहोस् होइन। र साना साना हाम्रा चिजहरू पनि विवादित बनाइन्छन्, विवादित हुन्छन्। म एउटै सानो तपाईँहरूलाई एउटा निगम अखाड़ 16 गते पेट्रोलियम पदार्थ में केने मूल्य वृद्धि तत्काल खारिज कर मांग करैत निवेश संघ अध्यक्ष ढुंगाना नेतृत्व टोली ज्ञापन पत्र बुझौलक अछि। आयुर्वेदक पूर्वाधारक विकास नहि कऽ कऽ आयुर्वेद विश्वविद्यालय के औचित्य नहि रहल आयुर्वेद क्षेत्र के सरोकार वाला सब बतौलक अछि। संघीय संसद राष्ट्रीय सभा के विधान व्यवस्थापन समिति बुध दिन युग माया आयुर्वेद विश्वविद्यालय विधिक 2076 ऊपर केने परामर्शक क्रम में सरकार वाला सब आयुर्वेद अस्पताल फार्मेसी लगायत की विकास आ विस्तार नहि कऽ कऽ विश्वविद्यालय खोलनाइ के औचित्य नहि हेबाक बतौलनि अछि। आयुर्वेद विभाग के महानिदेशक वासुदेव उपाध्याय नेपाल में एखन धरि 382 टा आयुर्वेद स्वास्थ्य संस्था रहल मुदा एखन 100 आयुर्वेद विशेषज्ञ चिकित्सक सब नहि रहल बतौलनि अछि। मन्त्रालयले अब के भन्छ प्रत्येक अस्पतालको कार्य चिकित्सक हुने जम्मा 100 जना मात्रै चिकित्सकहरू छन्, त्यसमध्ये अरू 305 वटा स्वास्थ्य संस्थाबाट प्यारामेडिक्सले मात्रै सञ्चालन गरिरहेको अवस्था छ। पहिलोको संरचना बमोजिम 75 वटा जिल्ला आयुर्वेद स्वास्थ्य केन्द्रहरूबाट हामीले सेवा दिइरहेका छौँ र सङ्घीय संरचना बमोजिम प्रत्येक स्थानीय तहमा हाम्रो सेवा पुग्न नसकेको दुईटा कारण छ। एउटा लगानी र इम्प्लिमेन्टेसनमा कमी। स्वास्थ्य तथा जनसङ्ख्या मन्त्रालयले अब के भन्छ प्रत्येक वडामा र प्रत्येक पालिकामा 5 देखि 15 शय्याको प्राथमिक अस्पताल निर्माण गरिनेछ भनेर नीतिगत निर्णय हुन्छ, तर त्यहाँ कहिले पनि बोल्दैन कि आयुर्वेद अस्पतालहरू अथवा पनि बनाइनेछ भन्ने कुरा हुँदैन। त्यस कारणले मैले यो सानो मेरो हाम्रो कमजोरीको अवस्था राखेँ। अब हामी युनिभर्सिटीको अवस्थामा यही अवस्थामा र यही स्ट्रक्चरमा आङ्गिक अस्पताल आङ्गिक कलेज खोल्नका लागि अहिले मलाई सक्षम होला जस्तो मलाई लाग्दैन। युनिभर्सिटीको सर कलेजको सर यही हुनुहुन्छ, किनकि दाङमा नेपाल संस्कृत युनिभर्सिटीले आयुर्वेद कलेज सुरु गर्यो। नेपाल आयुर्वेद चिकित्सा परिषद यहाँ पनि स्पष्ट बोलेको छ कि चिकित्सा परिषद आयुर्वेद चिकित्सा परिषदको मापदण्ड बमोजिम शिक्षण अस्पताल स्थापना गरिनेछ। त्यो कलेज खोल्नको लागि यति शय्याको चिकित्सा अस्पताल 5वटा मध्ये एउटामा पनि अस्पताल छ। इभन त्रिभुवन युनिभर्सिटी अन्तर्गतको सर हुनुहुन्छ त्यही अस्पतालको। आयुर्वेद शिक्षण अस्पतालक निर्देशक डाक्टर राजकिशोर शाह सेहो आयुर्वेद विश्वविद्यालय सञ्चालन करबाक लेल सबसँ पहिल आयुर्वेद अस्पताल आयुर्वेद फार्मेसी औषधि उत्पादन कम्पनी लगायत पूर्वाधारक आवश्यकता पड़बाक बतौलनि अछि। त्यसको पनि चलेन, हस्पिटलसँग जोडिएको हस्पिटल मात्रै होइन, यो फार्मेसी चाहियो औषधि उत्पादन गर्ने फार्मेसी बनाउनलाई त्यहाँ त्यस्तो किसिमको वातावरण छ। एक हामीसँग नेपालमा अहिले जनशक्ति छ कि छैन हो, भएको एउटा त्रिभुवन युनिभर्सिटीभित्र इन्स्टिट्युट अफ मेडिसिनको आयुर्वेद क्याम्पस एउटा छ, 30 वटा विद्यार्थीको उत्पादन गरिराखेको छ र त्यहाँ 50 बेड हस्पिटल छ। अघि 2 साल नरदेवी अस्पतालक निर्देशक डाक्टर प्रदीप केसी आयुर्वेद सेहो इलाज हेबाक दृष्टिकोण से परिवर्तन करबाक लेल सेहो विश्वविद्यालय खोलल जेबाक बतौलनि अछि। र यसलाई हामीले आगामी केही वर्षभित्र 400 भन्ने एउटा दृष्टिकोण, यसलाई पैसा किन चाहियो भन्ने दृष्टिकोण, यसमाथि झन् यो युनिभर्सिटीको परिकल्पना जुन आएको छ आवश्यकता एकदम छ। कुन अर्थमा छ भने म जुन ठाउँमा कार्यरत छु 1 वर्ष जति भयो मैले त्यहाँको त्यो काम गरेको, मलाई त्यहाँ के चिजको अभाव खड्किएको छ म प्रश्न भन्छु, तर त्यसको उत्तर चाहिँ राज्यबाट आउँदैन। हामीले जुन 32-33 लाखको जडीबुटीहरू किनेर बिरामीलाई निःशुल्क बाँड्छौँ, ती जडीबुटीको अहिलेसम्म अघि मान्यजीले राम्रो कुरा गर्नुभएको छ, उहाँले भने जतिको मात्रै हुने भने आयुर्वेदमा यो युनिभर्सिटीले छलाङ मार्छ। परामर्श में सांसद सब प्राचीन दर्शन में आधारित आयुर्वेद क्षेत्र के विकास आ विस्तारक लेल विश्वविद्यालय आवश्यक रहल बतौलक अछि। विश्वविद्यालय आयुर्वेद विषय संग संबंधित शैक्षिक कार्यक्रम संचालन कर विश्वविद्यालय में आवश्यकता अनुसार आयुर्वेद, आयुर्वेद नर्सिंग, जड़ी बूटी, योग शिक्षा, प्राकृतिक चिकित्सा लगायत के स्कूल कॉलेज सब संचालन कर सकबाक व्यवस्था विधेयक में कयल गेल अछि। तहिना आयुर्वेद अनुसंधान केंद्र, आयुर्वेद शिक्षण अस्पताल लगायत के सेहो संचालन कर पाओत। उद्योगी व्यवसायी सब एग्जिम कोड नवीकरण के म्याद आसिन मसान धरि के लेल बढ़ावा अनुरोध कयलक अछि। नाडा ऑटोमोबाइल्स एसोसिएशन, नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ लगायत के एग्जिम कोड नवीकरण म्याद आसिन धरि बढ़ावा भन्सार विभाग के महानिदेशक सुमन दाहाल संग अनुरोध कयने अछि। नेपाल में 30,000 व्यावसायिक कंपनी सब एग्जिम कोड में दर्ता रहल आ एखन धरि सोन लॉकडाउन कायम रहल सड़क में जोड़ बिजोड़ के सवारी साधन संचालन में रहल सर्वोच्च अदालत में 0 our के घोषणा कयला से निर्धारित समय में नवीकरण क सकबाक अवस्था नहि रहल ओ सब बतौलक अछि। सरकार एग्जिम कोड नवीकरण करबाक म्याद अखाड़ मसान धरि मात्र राखने अछि। ओहि क्रम में नाडा के अध्यक्ष कृष्ण प्रसाद दुलाल, नेपाल उद्योग वाणिज्य संघ के रोजगारदाता समिति की उपसमिति भरतराज आचार्य, नाडा के एसोसिएशन सचिव सुरेंद्र प्रधान तथा नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के अधिकृत लोकराज जोशी समेत के उपस्थिति छलैत। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में पसरल कोरोना वायरस कारण मृतक संख्या 5,47,484 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व भरि में 1,19,88,338 पहुंचल अछि। संक्रमित में से 69,30,440 गोटी इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सबसे बेसी अमेरिका प्रभावित बनल अछि। अमेरिका में एखन धरि 1,34,998 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। ओतऽ 30,97,152 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसे बेसी ब्राजील में 66,866 गोटे के मृत्यु भेल अछि। बेलायत में 44,391 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना इटली में 34,901 गोटे के जान जा चुकल अछि। स्पेन में 28,392, फ्रांस में 29,990, बेल्जियम में 9,777 आ ईरान में 12,111 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल। तहिना कऽ कऽ सऊदी अरबिया में 2,101, यूएई में 327 आ कतार में 138 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारत में मृतक संख्या 20,884 पहुंचल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर। बुध दिन देश भर में और 255 गोटे में कोरोना संक्रमण, प्रदेश 2 में 7 गोटे नया संक्रमित। आवश्यक मापदंड पूरा क क टैक्सी संचालन कर संसदीय समिति द्वारा सरकार के निर्देशन। यातायात क्षेत्रक मजदूर सब समस्या में समस्या समाधान नहीं भेला पर सड़क में ऊपर उतरबाक चेतावनी। पेट्रोलियम पदार्थक भाव बढ़ाओल गेल कहैत निजी संघ के विरोध, तत्काल मूल्य घटाब मांग। आ विश्वव्यापी रूप में पसरल कोरोना वायरस कारण मृतक संख्या 5,47,484 पहुंचल। व्यस्त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।